नमस्कार, स्वागत अछि शिवा वीडियो एआई पर, जदे हम सब मिली क मिथिला क माटी क खुशबू आ आधुनिक तकनीक क संगम सँ एकटा नव इतिहास लिखि रहल छी। आजुक प्रस्तुति अछि एकटा एहन कहानी जे अहाँक सोच आ समाजक आईना बदलि देत। त आउ शुरू करैत छी बैटरी आ इन्वर्टर। हेलो, कते मरी गेला? कान में की ठूसी के सुतल छी? जरा ई मोबाइल पर देखी के बताओ तो, बैंक सन की मैसेज ऐसा पूरा स्क्रीन लाल भ गेल ऐसा। रुकू नु बाबूजी, एखन गेम में जरूरी मैच चलि रहल अछि, एखन डिस्टर्ब नहीं करू, टीम हारि जायत तऽ भारी नुकसान भऽ जायत। वाह रे हमर हीरा बेटा, हमर बैंक खाता खाली भ जाए तो ओकर कोनो चिंता नहीं, एकरा गेम का चिंता ऐसा। अरे बउआ जी, तोरा लोग तो बहुत पैगा डिजिटल पढ़ाई कर रहला अछि, कते भाग्यमानी छी जे बेटा के 10,000 के हेडफोन आ 20,000 के मोबाइल दक आंगन में सुतोने छी। अरे नहीं सुखदेव भाई, बात ओहन नहीं अछि। बेटा ऐसा तनी आधुनिक जमाना के चीज सीखी रहल अछि। कखनो काल तऽ अंग्रेजी बाजे तऽ गाम के लोग सुनैत रह जाए। आखिर वंश के तऽ ई आगे बढ़ा देलू। बुढ़ावा के लाठी अछि हमरा। लाठी तऽ अछि बउआ जी, मुदा ध्यान रखबो, लाठी कखनो काल अपनो पीठ पर खसी पड़ैत अछि। बाबूजी, अहाँ एते चिंता किया कर रहल छी? लाउ हम देखे दै छी कि मैसेज अछि। तू रहने दे कविता, तोरा की बुझल है तो ही सब। तोहर काम अछि घर आंगन का काज देखनाइ। जेना तेना मैट्रिक पास कर लेलो ओतबे बहुत अछि। ई बैंक बैलेंस, अंग्रेजी नोटिस, ई सब बेटा का काज अछि। तू जाक माई के हाथ बटाओ रसोई में। हे भगवान, ई की बगेल? गाम का पोस्टमैन ई सरकारी कागज दे गेल अछि। ककरो से पूछलिए तऽ कहलक जे जमीन का केवाला में कोनो पैघ गड़बड़ी अछि आ ई पर कोर्ट का नोटिस अछि। आलोक रे आलोक, कतय गेला? की भऽ गेल बाबूजी? क्यों चिल्ला रहल छी? हमर दोस्त सब बाहर इंतजार कर रहल अछि। ई अंग्रेजी में की लिखल अछि? लोग कहते अछि जे हमर जमीन पर केओ केओ केस के देलक अछि। तनी पढ़ी के बताओ कि मामला की अछि। ई तऽ बहुत भारी अंग्रेजी लिखल अछि बाबूजी, लीगल टर्म्स अछि, हमरा नहीं बुझ पड़ि रहल अछि। हम एखन जा रहल छी, कखनो वकीले से हम पूछि लेब। एखन हमर दोस्त सब डांटत। अरे वकीले से पूछबा, मुदा ई पर काले के तारीख लिखल अछि। कते रुपया हम तोरा शहर में पढ़ावे लेल देलियो आ तोरा सब एकटा सरकारी कागज नहीं पढ़ल जा रहल छौ। कॉलेज में ई सब थोड़े पढ़ावे तरे अछि, हम जा रहल छी। हे छठी मैया, पूरा जिंदगी का कमाई वही जमीन में लगा दे लिए। जो बेटा के पढ़े लो समय पर भागी गेल, अब हमर की है तय? हे छठी मैया, अब हमर की है तय? बाबा, बिटिया थी घर के इज्जत, बिटिया थी आन। बाबूजी, अन्हार में अहाँ नहि कानू, कोनो जमीन नीलाम नहि भऽ रहल अछि आ नहि कोनो कोर्ट केस अछि। घर के इन्वर्टर समान। हम ई पूरा कागज पढ़ी लेलिए, ई कोनो सरकारी नोटिस नहीं अछि, ई गाम को ओहि दलाल के जाली लेटर अछि। जे अहाँ सब जमीन ओसारी के ओहि पर सस्तो में कब्जा करवाबे चाहैत अछि, हम ऑनलाइन सरकारी पोर्टल पर अपन जमीन के खसरा नंबर चेक कर लिए, हमर जमीन बिल्कुल सुरक्षित अछि। सच में? मुदा ओहि पर तऽ अंग्रेजी में कते साइन आ मोहर लागल छै। देख लियो बउआ जी, हम कहलहुँ नु, जेकरा अहाँ बुढ़ापा का लाठी बुझी का गर्व कर रहल छलिए, ओ तऽ हवा चलिते उड़ी गेल। मुदा जेकरा अहाँ घर के बोझ बुझैत छलिए, ओ आज आपको अहाँ के इज्जत बचा लेलक। हम अन्हार में छेलिए भाई, हम बिल्कुल अंधरा छेलिए। बेटी बेटा में फर्क करके हम अपन सब संपैक शक्ति के दबा के रख लिए। कविता बेटा, हमरा माफ कर देंगे बेटी। आज सब हमर कविता घर का भीतर नहीं कॉलेज जाए, ई पढ़त लिखत आ गाम का नाम रोशन करत। एकदम सही कहलियो बउआ जी, बेटा ना तो बैटरी नहीं जे चार्ज खत्म होते बंद जाए। असली इन्वर्टर तो ई बेटी थी जे संकट के अंधकार होते पूरे घर के इज्जत सम चमका दै छै। बाबूजी, अहाँ बैग हटाउ, हम अपन बैग खुद उठा सकै छी। आज अपन बेटी के बोझ उठा के हमरा जे गर्व भर रहल अछि, ओकर कोनो मोल नहीं अछि। तऽ गामवासी सब केहन लागल अहाँ सबके हमर ई पहिल एपिसोड बैटरी आ इन्वर्टर? अगर अहाँ सबके लागल जे ई कहानी आजुक समाज के कड़वा सच के ही देखबैत अछि, तऽ एहि वीडियो के लाइक करू आ अपन मिथिला समाज को हर ग्रुप में शेयर करू।